सब गोटे के सबसे पहले गोर चूँकि गोर लागै छी जते हमर माता बहिन छी देख रहल हमर ब्लॉग। પછી हम घर पर की की कर रहल कनी आगे ले कैमरा, आगे लाओ, आगे लाओ, आओ आओ कैमरा मैन जल्दी आइए। देखियो कथी है, चिड़ै छै ने कथी, अहाँ सब कथी है ई है बेसन। और हम एकरा जाइ छियै पकौड़ा बनाबै लए। और जकरा जकरा पकौड़ा खायके है ओ चलि आउ, आइ कढ़ी पकौड़ा बनेबै। तऽ कढ़ी पकौड़ा खायके इच्छा केले हन तऽ हम जाइ छी कढ़ी बनाबैके लिए। कैमरा मैन आ रहा है ना, देखिए इसमें चला गया तेल। और अब हम दिखाबै छी कढ़ी पकौड़ा। देखियो जकरा जकरा अहाँ सबके खायके है कढ़ी पकौड़ा तो आ जाओ। कैमरा मैन इधर लेके आइए, इधर लेके आइए। कैसा कैमरा मैन है हमारा समझ नहीं आता है। आइए आइए इधर आइए, देखिए। हाँ हाँ पता है कैमरा मैन कौन है, ये थी, यही कर रही थी कैमरा मैन। तो देखते हैं, देखे छियै हम अखन हम बना रहली हन ई। जकरा जकरा खायके यऽ चलि आउ। अभी तेल गरम हो रहलै हन, अभी में हम पकौड़ा बनेबै अपने हाथसँ। तऽ हम किछु देरके बाद फिर दिखाबै छी। कढ़ाइमे हम तेल डालि देलियै, तेल गरम हो रहलै हन गैस पर। तऽ जकरा जकरा कढ़ी पकौड़ा खायके यऽ तऽ हमरा हाथके चलि आउ, सब गोटेके हम भेजबा देब। बहुते दिन से मन करै छलै कि कढ़ी पकौड़ा बना के खाउ। आओर सब अहाँ सब कहियौ खाना पीना भऽ गेलै? हमरा सबके तऽ लेट खाना बनैया। घर पर रहिके सब काम करे पड़े है आ करबाके चाही घर पर सब काम। आ इएह कि अपना कनियाके ऊपर छोड़ि देबै कि सब काम कनिये करतै से नहि, सब मिलजुलके काम करबाके चाही। ताहि दुआरे अपना अपना हम कनियाके हम हेल्प करैत रहै छी खानामे, किएकि जब हाथके हुनर देने है किया नहि हेल्प करबै। आओर के के अपना कनियाके हेल्प करै छी कनि हमरो बतायब कमेंटके माध्यमसँ। आओर हमर फेसबुक I D के जे सब फॉलो नहि केने छी फॉलो कऽ लेब। आओर नीक नीक चीज अहाँ सबके एहिपर वीडियो देखैके भेटत। घरके गाँवके हर जगहके वीडियो देखैके भेटत, बढ़िआँ नीक नीक वीडियो। भरि दिनमे अथी हमसब की करै छियै, खाली बैठके की करबाके चाही, घरपर किछु ने किछु काम होइके चाही। कहना ना तुम किसी से ये देखियो, देखै छियै, हाँ देखियो पकौड़ा तैयार है। तऽ जकरा जकरा खायके इच्छा है पकौड़ा तऽ चलि आयब, हम अपना हाथ से पकौड़ा अहाँ सबके बना कऽ खुआएब। वैसे भी लोक सब कहै छै कि अहाँके हाथके पकौड़ा कढ़ी पकौड़ा नीक लागैए। हम कहलियै चलू अगर नीक लागै है तऽ हम खुआ दै छी अहाँ सबके। हमर कनिया कहैत रहै अहाँके हाथके बहुत बढ़िआँ बनै है कढ़ी पकौड़ा। हम कहलियै ठीक है, अगर बहुत बढ़िआँ बनै है तऽ चलू हम अहाँके बनाके खुआ दै छी। घरपर अकेला बैठके की करबै, किछु ने किछु काम करबाक चाही। की कढ़ी अभी हम एहिमे डालि देलहुँ हन दही आओर बेसन एहिमे डालिके अब हम मिला देलियै हन। अब हम देखै छियै एहिमे एगो पकौड़ामे छेद कऽ के तब एहिमे डालल जेतै। जब ई खदकि जेतै तब यानी कि ई खदके लगतै तब एहिमे डालल जेतै। अब एगो एगो कऽ के एहिमे हम छेद कऽ कऽ यहाँ पर राखि रहलियै हन, देखै छियै। अब बनही वाला है, उसके बाद फिर दिखाओ। मिलै छी एगो एगो के एहिमे छेद कऽ रहली हन, यहाँ पर राखि रहली छेद कऽ कऽ के, ताकि एहिमे एहि दुआरे छेद कऽ दै छियै कि एहिमे के जते यै कनि पानि ला तऽ, कनि पानि लाउ ने, एहिमे दै छियै रस देबै कनि। रस देबै, आओर नहि तऽ इएह गाढ़ा भऽ जायत तऽ केहन नीक लागत रहत। घर में सामान रखा जाए रात में। कऽ आउ जल्दी। तब हमर कढ़ी पकौड़ा बने वाला यऽ तऽ अहाँ सबके दिखायब हम। तऽ देखियौ सब चीज तैयार हो रेडी भऽ गेलै हन। दाल फ्राई नहीं खेबे, फेंक दिए। रह दियौ ने, खेबै। घी वाला नहीं निक लागे। हम खलिए रहिए ला ने, कनि देखबै तब ने खा के केहन है। देखै छियै सबमे सब पकौड़ामे एगो एगो के छेद कऽ देलियै हन। आब ई खदकतै हमर कढ़ी आ ओहिमे छोड़ल जेतै। मीरा मीरा केहन बनलै हन खाके है? ठीक है, कनि नमक कम है, वैसे भी नमक ओहिमे धऽ देलियै हन। कनि नमक कम रहबाक चाही, ज्यादा हो जेतै तऽ दिक्कत भऽ जेतै ने, कम रहतै तऽ बादमे दू ऊपर गो से खा रोटी सकबै। छलै, दू गो। बोलबो नहि कर भैया बेटा। देखियौ खदके लगलै ने, खदकि गेलै। आब चलू, आब एहिमे पकौड़ा डालि रहली हन। आब एहिमे सब पकौड़ा छोड़ दिए। एहिमे पकौड़ा ऊपरोसँ रखबै कि सब धऽ दिए? ये तऽ सब पकौड़ा एहिमे आब डालल जाओ। दिखाओ। डालि देलियै, देखियौ चलि गेलै पकौड़ा एहिमे। एकरा हल्का सा मिला दिए एना कऽ के, और मिला देलियै हन। और तब हमर कढ़ी पकौड़ा बनही वाला है। कढ़ी पकौड़ा आब केहन बनतै केहन नहि, आब से हम की जाने गेलियै, बना तऽ रहलियै हन। देखै छियै बादमे टेस्ट कऽ के कनि देख लेल जेबै। एखन एक नम्बर तऽ बनि गेल कढ़ी पकौड़ा, देखियौ। और एकरा खायल जाओ। ठीक है, कनि मनि नमक कम है, ऊपर से लऽ लेबै नमक। बहुत बढ़िया बनल तैयो। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया बनल है कढ़ी पकौड़ा।